सर कहाँ अइले? सरो कतऽ रहि गेलै? ओते घंटा लॉकडाउन से बाद में विद्यार्थी सब नहीं पढ़ी, गांजा सिगरेट में दारू में रहल लागल, चुंगी खेलैत रहल, गोली खेलैत रहल। आ हम तो छी चुंगी के पुजारी। आ बुझाइए छौड़ा सब पढ़ैत होते, अपन कनि हम ठीके है नाल ताल सेहो हम बना लेलिए की आब कथी कही। आ कनि हमरा लवरो से भेंट कर जाएगी केना बुझाइए हो भाई साहब। हो नया जमाना के मास्टर छियै ने, हो ट्यूशन में ढुआ तऽ पकबे करै छै। रहि गेलै कथी करी, रोमांसो करनाइ जरूरी भऽ जाइ छै कि आब की के हो। हमरा अपने लाज लगैत रहैए, शरम लगैत रहैए। आइ छौड़ा जे पेंट फट्टा वाला जे कोनो हम पकड़लियै तऽ रस निकालि देबै, केश रंगल वाला पकड़लियै तऽ पोटा निकालि देबै, छोड़बी नहि आइ हम, जे कुछ भऽ जाए जमाना तऽ हमरे है। लिए हो भाई साहब, आप जा पड़ते, आप गाड़ी स्टार्ट करऽ पड़ते हमरा की। आहा तो साइकिलो नहीं चढ़ी हीरो कथी कहै छै। बाप रे बाप, ओ बाप कोन साइकिल है दूर तोरी वाला में। विद्यार्थी सब जे देखते कहते सौरव हमर साइकिल पर कथी तोरी वाला में। ओ मर्दावा कहाँ के ओ ट्यूशन जाय के छलैया। जा ठीक है ना। ए वहां चल आल छै बा। इकट्ठे गुड मॉर्निंग, इकट्ठे गुड मॉर्निंग। आइ रहो सब जमाना में कॉपी लीड देखै छलियै। अरे सब को तऽ अइलही आ उ थोड़ा पोट है आ उ तोतरा बा कहाँ? सर गोली गोली चले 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 कथी? चले अच्छा चले। ए सर आएगा तो बुला दी हो। उ नहीं बोलबा नहीं पड़ते, वो ऐसे तो आए ओकरा सदाई मिलबे करते। ऐसे तो उठ उठ कत आयल के आयल छै कत तोरा याद के गेलेगा? एपीपीएल से जेड समा। डेढ़ समा तो कैट किस मिल हमरा? सी एच कैट कैट मिस मिला रहो। कौन मिला रहो? उधर करिक बा करिक उजरा। अबे ए उठ डंकी किस मिल के? D O G dog, dog miss कुकुर। डंकी के डंकी के नहीं है हां नहीं होए सर। बैठ ए उठ एबीसीडी पर A B C D F G H I J K L M बैठ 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 ए उठ कत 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 समा दे कर लेगा? एफ सी डी सब जेड समा। डेढ़ समा अच्छा बिलाई किस मिल गई? सी एच क्या रे हम तोरा का जो बिलाई तो क्या हट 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 ए तेरा उठ। गैस से बनल रही बुआ की कहै छै। हे चुप चुप चुप। अरे मुरई खेने रही रात में ना उधर ना भाई मौके सर बटे। हे रुक ओ नहीं भाई धोखा बजाते रही। हाँ ए हमरो मौका लग गया। हाँ सर कुत्ता किस में गए? डी एच ई डॉग। अरे हम कुत्ता के डॉग हम कथी कहिए हमरा तो हमरा अपने ने पर बगलू हम कथी लोग के पढ़िए शॉर्टकट शॉर्टकट में हम पढ़ा दै छियै की कहियो। अब बैठ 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 ओ अरे हवा जाती सुन गई। उठ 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 के हवा जाती सुन गई। नहीं होए सर। नहीं हाँ वही चुप जा हमरे जी का ही है बच्चे। हाँ उठ कथी माने मम्मी हुई है? नहीं सब था। आ बाप कथी माने हुई है? फादर। फादर मार बाप है। मम्मी मम्मी कथी माने हुई है? मदर। इसमें क्या मदर के? नहीं के हाथ निकल हाथ निकल हाथ निकल आता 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 है आता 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 सर कहे चले। ए हाथ निकल ए आता दुनू निकल दुनू निकल ए बैठ दो आप iPhone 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 हाँ सब हाँ उठ आजा। ए आवाज बंद कर, चुप रह। चुप रह। कथी माने बहिन हुए? नहीं भैया, आ सिस्टर मीन्स कथी हुए? बहिन। चुप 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 आय उठ आते। What your name? My name is Ajit Mukhiya. भाई कथी कही? ओ बाप, तोरा बाबा के नाम कथी है? इंग्लिश ओकरा इंग्लिश में ना कही। ए चुप। What your father's name? My name is Ram Babu Mukhiya. What your grandmother name? भाई हमरो नहीं कथी कही हम। बाबा बैठ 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 आय उठ। चल पढ़ लियो। तो पढ़े ना, पढ़े तो कही की भेले? तोर हमरा पीठी दुखाय मारले से। हम जहाँ जहाँ कहबो हम देखिए, हम इंग्लिश में बड़ पूछी। तोरा बात मालूम? ई बात तो कोई नहीं जानै छी। हट हट हट, तोरा कान में हम कहि रहल छी, बुझले कि नहीं? जे हमरा नहीं होती से हमरा सिखबी है। पोठा छोरा जा अगर पोठा। हां भैया नहीं छो। हां तोरा तोरा भैया के ना तो ही घुस ले ना, उ नंबर लोग के शिकायत करता है। तू जाके बैठ जा, तोरा हम नहीं मारबो। सर मारी। हां सर, एगो हम खुशखबरी लई लियो। कथी रे? सर देखियो ते एकर झुलपी, एकर झुलपी, एकर झुलपी कता के नहीं अभी सर। बाप रे बाप, आज ठीक छी दोस्त। दोस्त कहलियो अभी सर नहीं आयल होते, अभी लेटो नहीं भेले नहीं। चुंगी चुंगी खेली छी। हां केना के खेली दोस्त? अन्ना खेली दोस्त। ए ए बाबा चुंगी चुंगी बदला बदली करे छै हम। त चुंगी चुंगी हम ये हम हां जो अथी अपना बारे में होशियार हो ने। 1 2 3 की क्या हम चुंगी या गिरा दिल करा। देखिए हम कते चुंगी क्या तो कन के हो। हम चुंगी बदला बदली कइलबे त बड माइंड लगतो हमरा लग। हां बड़ मार रहता है के। एना का होय है, एना का और पंच हरा गेली दोस्त चुंगिया। हां चु दोस्त चुंगिया हरा गेल। तार के आई हम चरसा नहीं प्लेबे। तार के तार ता नाप लेबे। चुंगिला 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 चुंगी चुंगिला अपन आदमी बड़ पाए मार छोड़ देला। बीचती में नाम लगत रहे आई एकरा बदलाई डाल द देखी तू झगड़ा देख ले चिकन का। सर के जाके कहबे। और हके बुलाइए गेलिया। पाओ हो सर बड मार मार के दोस्त। बड़ मार मारत लाल क दे यहाँ के। ओ पाओ आ के नीट का बिका हम दोस्त। या दोस्त या ओ पा हम भेट गेल दोस्त। ये हमर दू गो बन गेलिया दोस्त। तोरा से ढोवा लेबो हम फाड़ देने छ हम कथी ना हम तोरा से ढोवा लेबो। मोबाइल मोबाइल लेबो तोरा से। कथी तोरा मोबाइल लेबो हमरा ओइने बिल्लू क देलक बिल्लू। हमरा देखी हम फाड़ देली। बिल्लू देखिवा हो दे के फाड़ ले ना का देखी यार हम ना के फाड़ ले ग। चल आप चलू हो तो सर मारती है। हे की बोले की बोले की बोले सर खुशखबरी सुन लिया सर। नहीं पहला their त हो कथी कथी बोले कथी बोले उ नेटा। ए हां हां पोटा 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 तोतरा हवा के या चुंगी या गोली। चुप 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 कथी भेलो? चुंगी चुंगी हां आ गोली गोली हां तोतरा भा हां आ उ पोठा खेले छले या हां आ दुनु आदमी ओइ दर पढ़ने आयल है। हां आ दुनु आदमी पहलवानी लड़ी छलो। आ तो दुनु केला रे पर है? हम दुनु नेटा के पोठा के झगड़ा देखल दिया रखलै या आराम से तो बैठ तो तुरंत बोल तो मान रखबो। चो विद्यार्थी सब पढ़ै दोस्त आई फोन में मार। हां दोस्त नमस्ते सर। नमस्ते सर। कैला ते लेट भेलो? तो अकेला ते लेट भेलो। लेट केला लेते या पर अकेला नहीं लिया तू केला नहीं लिया ते लेट कर लिया। नहीं पढ़ा गया। तोरा नहीं पढ़ावे के है। ए हट दे ए गुजर तो हमर मास्टर छे कि तो हम तोर मास्टर छियो? हम तो विद्यार्थी छियो। वाह वाह। ए आदि रे ए बैठ जा। ए तो कथी कर चलिए? हाय कथी कर चलिए? चुंगी चुंगी कर चलिए। आ चुंगी चुंगी खेल चलिए। चुंगी कहाँ चुंगी? सर एकरा जेबी में, एकरो जेबी में सर। तो पहले ज्ञान ए मैं लिहूं। अरे नुहन उठा उठा। या है सर। हां ठीक या है। या मुझे नहीं जगह है चुप। मुझे नहीं सब खाली गेम में। ए हट हट देखिए चुंगी है। गा नहीं नहीं मुझे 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 ना अरे सर बड़का विद्यार्थी। यार ऊपर उठो। सर होश भ गेलै। भाई जो कथी खेने हो बाप, चुंगी खेलबा कथी खेने भाई जो हमरो बेहोश हो गेलै। चुंगी खेलबा आए दिन से भाई चोहन मास्टर ये करना छोड़ा बेकार है। हाथ पर दुखा गेल मारे मारे की कहियो। ए अब अरे देखलाई केन मार लगला। आज दिन चुंगी खेलबही गोली ताश तो सब कोई के छुट्टी करे छी बुझला कि ना? ब्लैक फुटी लाइन लगा के लाइन लगा के लाइन नहीं तोड़िए। ले उठ सबको उठ। लाइन करबे सर लाइन लगा दीजिए। उठ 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 ले ले ए बजाओ ए सब बच्चा छोटकी लगा दे। आ जाओ जो जो लाइन में जो 2 3 4 5 और साइकिल लगा निकाल रहो। ठीक है। रो पटारो आप काल यहाँ कतरा हुआ कतरा हुआ। नमस्ते, हम एलिसा बसनेत। अहाँ सबके मैथिली कॉमेडी वीडियो केहन लागल? उम्मीद करै छी कि नीके लागल है। यदि नीक लागल है तो ई जियो मैथिली 2 के लाइक कमेंट शेयर और सब्सक्राइब जरूर कर देब। और कथी कहूँ, अहाँ सबके इएह कहै ला चाहै छी कि हमरा सबके सपोर्ट करू और आगाड़ी बढ़ाबैत रहू और सब्सक्राइब करै ला नहीं बिसराब ई जियो मैथिली 2 के। नमस्ते, बाय।